एते दिन से छोड़ देने छौ, छोड़ देने सौतीन बेटी त मन मन मातल हौ जे जे मन है से से करै छी। कथी बुझै छी? नहीं लेबी तू साड़ी, नहीं लेबी तू साड़ी, हैं? कथी है सारा साड़ी में खराबी? आइ कैला मारै छियै? कैला मारै छी? हैं, तू जे लीला कर छी तैला मारै छी। कथी मन, कथी मन बाप जिंदगी में देखने छी धोतिया बेटी होन साड़ी? हां, नहीं देखने छी, हम नहीं देखने छी साड़ी कहियो। फिर तो हमरा से मुंह लगबै छी, फिर तो हमरा से मुंह लगबै छी, हमरा से मुंह लगबै छी, हैं? मुंह धन मुंह सी ले, बुझली नहीं त सी देबो। नौटंकी केना हवा, नौटंकी केना हवा। मन त कर दे कि या चल चल जैता, जे हमर बेटा के जिंदगी से तू चल जैता धोतिया ही बेटी। कथी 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 मर जा, मर जा, हमर घर में शांति मिलो धोतिया ही बेटी। मर दे, चल दियो, हैं? मम्मी, जाइ छी भिंडीए के भुजिया बना लेला, कि आर कुछो बनेबै? आर कुछो बना दू मम्मी? नहीं सुनै छियै मम्मी? आय कहू ने, आर कुछो बना दू। कैला बाप अबै हो से 17 गो पकवान बनेबै? भुजिया भऽ गेलै तऽ भऽ गेलै ने। हाँ, तऽ उहे पुछली गना। पूछे है, बुझे नहीं है, पूछते ई सौतीन बेटी के चक्कर में हम कहियो पगला जाए। केहन दिमाग में भरम ढुकि गेल छलै। ऐ कथी घर से साड़ी लाब, साड़ी जब नहीं लेब हाँ तो साड़ी घर में राखि के कथी करबै? ओते महंगा उ पैसा हमरा घर में रहतै तऽ काम अयतै। लाब, लाब साड़ी लाब, फिर आबै छी। घर में जाकर लू गो। लाही कहलिए तबो कहलकै से नहीं माय, हम राखि लै छी, हम जायब नहीं। बचतै धोथियाई बेटी, एहने ई घमंड में मातल रह। बातो पर माने अब तो हाँ, आमदनी के स्रोत आरो कथी कहने छलै? हाँ, नक्शा आरो। समझी, अकेले में की डाइन जी का भन बनाइ छी? आरो कथी छलै? बिसराइयो देलक, बिसराइयो देलक। अब सुनता पारियो वहाँ हमरा हम केना बिसरलियै, केना टोकलियै अहाँ हमरा? ए त भन बनाइ जाइ छलियै त बाइक नहि, हम भन बनाइ जायब तऽ अहाँ टोकब हमरा केला? नहि टोकुआ आ नहि जे समझिए आ कुआ के बजेबे ने करिया, कुआ डर डर बोलऽ लगैया। नहि नहि, हम कौआ छियै से अहाँ हमरा कौआ कहै छियै? कौआ नहि छी, लेकिन आब जे अहाँके जन्म होत तऽ कार कौआ में जन्म होत। ए, जा से नहि बाजू, मुँह फाजिल नहि करू, बुझलियै कि नहि? नहि नहि, कोन काम है हमरा जे अहाँ हमरा टोकलियै? आब भन भना जाइ छलियै तऽ टोकि देलियै कि? तऽ हम अपना मन में भरमनाइ छली कि अहाँके सुनबै छलियै? कि सनक तनक नहि गिर गेली? सनक तनक गेली, जेहन है सेहे बोलैत रहैया। अपना बेर में जे हमरा टोकै छियै से आँय, हम टोकि देली तऽ बड खराब नहि कहै। हम करे तो रासलीला आ तुम करे तो करेक्टर ढीला। ढीला अहाँके है, कैरेक्टर अहाँके ढीला है सब। अहाँके है। तो नहि किया हमरा जरे मुँह नहि लगाउ, अखनी हमरा पीट लऽ रहल है। अच्छा, आ जरे के मुँह लगा ठुठुर नहि तऽ बजा देलियै, ताहि लए कते बिखरल जकाँ बाजै हमरा जे सटिया सटिया के आबैत रहै बाजै लए। दुखे बजेतै, हम जाइ छी। हे भगवान, एहन पुतोह ककरो नहि दिहक। केहन भऽ गेलै क्या नहि गेल। हम कहलियै समयके साथ ही बदलि जेतै, लेकिन ई नहि बदलऽ वाली है। बिसरा देलक हमरा, नहि तऽ फेरो हमरा जाय पड़ै। रे तोरीमे कतऽ जाइ छी झोरा झंटी लऽ कऽ? जाइ छियै साड़ी फिराबै। साड़ी फिराबै लए? कथी करियै, जब ओ लेबे नहि केलकै, ओते ओते पैसा लागल है, की करियै घरमे राखि कऽ? तऽ आब दोकान वाला फेरतै साड़ी, अहाँके बुझाइया? ई हमरो नहि लागे है कि से ओ फिरा देतै, लेकिन अहाँ जेबै कि ना तऽ चलू ने, फिरा देतै तऽ मेहमानके पैसो दऽ देबै। देखियौ, हमर बात सुनब तऽ अहाँ कहबे केलियै से भुल्ला डाँटलकै कहि कऽ, बुझलियै? हँ, से तऽ डटलकै। तऽ भऽ गेलै तखनो पीत खिसमे कहल कि आब कहूँ राखि लेतै। चलू ने, हम अपनेसँ कहै छियै। केहन बात बजै छी अहाँ? एलियै जे हम साड़ी लऽ के से सौतिन बेटीके राखैके मन रहितै तऽ कहितियै ने, माय ये नहि बदलू, से हम पहनबै साड़ी, रहऽ दियौ। से ओकरा मन नहीं है। मन तऽ हमरा होइ छल कि सौतीन बेटी के खून कऽ दै छी। हाँ, खून तून करऽ वाला बात दिमाग में नहीं लाओ, जे है नहीं से है। चलू एक बेर हम अपने से कहै छियै आ नहीं जे मानतै तकर बाद में फेरा देबै, बुझलियै? ठीके है, से चलू ने कहब केना खून मानै तून है। कऽ देबै। कथी कहै छै, पित्त में तऽ होइए कि मन खून कर देती, लेकिन कथी कहतै, सतबा सौ से मारि देलकै पुतहु के, ताहि खातिर ने कुछो बिरबो नहि करै छी हम ओकरा। हाँ, तऽ एहन ख्याल दिमाग में लोबो नहीं करब। नहीं नहीं, गलती करे है ऊ आ खूनी बनब अहाँ। खूनी बनै नहि छी। हाँ चलू, बनाबै लए चाहै। चलू एक बेर हम कहै छियै आ नहि लेतै तकर बाद फेरा चलू देबै। ने सब गोरा जे बेटा जेबै घूमै लए तऽ कते निमन लगतै, बहुते दिन के बाद हम एना घूमऽ जेबै, निमन लगतै। हाँ गे माय, नीक तऽ लगतै, लेकिन हमरा तऽ लगी है एकर पप्पा आ मौसा कहूँ गाड़ी में नहीं झगड़ा करऽ लागे। ये एगो बात बुझी छियै, उ दुनू बूढ़े झगड़ो करती ने तऽ देखऽ में निमने लगतै। निमन लगती कखनी? जखनी लिमिटे में करती तखनी। आ उ घिनमा घिनमी वाला करती तऽ थोड़े निमन लगतै। अइयो उ सब पागल से घिनमा घिनमी करतै। ठीके बात तऽ कहै हो, कनी आ कनी मनी करबे करतै ने तऽ चलतै, कनी मनी हमहूँ करबै मजा, कैले कि हम समधिनी छियै आ साइडो भऽ जाइ छियै हम अपन जीजाके तऽ करबे करबै ने। ये माय, मजाक जे करबै, पहिला जैबी तब ने। हमरा तऽ अखनी तलक विश्वासे नहि होइ है से जैबै, खाली सैटरडे सैटरडे करी है, हमरा बुझाय अहू सैटरडे के नहीं जते। देखी माय, एकरा हम शॉपिंग तक करवा देलियै, तैयो तोरा पुतवा के विश्वास नहीं होय हमरा पर। गई माय, तू हमरा पे एना एकरा तकै छै, तोरा नहीं हमरा पर विश्वास? चाची गाड़ी वाला के कहते कैंसिल कर दे, हम नहीं जेबै। कैंसिल करबै, जेबै की बाबू? देखी छी, ओ अभी तक हमरा कहै छै होके नहीं जेबे, हम तऽ अपन गाड़ी वाला के कहते कैंसिल कर दे। चुप चुप ना, हँसै छ, नहीं हँसै, हम नहीं हँसै, जेबा ना? हाँ माय, जैबै। नहीं कैंसिल करो। हाँ तऽ कहीं जाय के है तऽ कहीं नहीं हंसा हमरा पर। हँसली, कनी बेसी टाइम लगा देले कि नहीं, ताहि खातिर कनियाके विश्वास उठि गेल है। आइ गए, दालि भात के कोर है से तुरंते उड़ के चलि जेबही? से तऽ नहीं है, कर सब कुछ मिला जुला के तब जाय पड़े। ठीके बात कहै छै, नहीं हँसले तऽ कैंसिल करा देतौ। आ एगो बात कहियो बेटा, बिसरा गेल छलियो हम कहै लए, तोहर मौसा पूछै छलौ से तोहर ससुरके के देलकै पैसा? आइ गे माय, पूरी छलो मौसा तऽ तू कहि देलियै से हम देलियै? चलो हम केले कहबै, जीजा पुछलकै ने हमरा से के देलकै पैसा, तऽ हम कहलियै हमरा नहि था, कहलहुँ तू ओहि पछाड़ी पड़ै छ, से बात कहि कऽ हम ओझिया देलियै। आ तब ओना से एलै जीजा हमरा से पूछै है जे बलू गहना बनकी राखि कऽ पैसा लेलकै यऽ, तऽ हम कहि देलियै हँ, गहना बनकी राखि कऽ लेलकै। कोन नाम गेलै कहब? तऽ गहना वाला बात कहि देलियै? तोरे ससुर कहलको यऽ जे बलू गहना बनकी राखि कऽ लेलियै यऽ पैसा, बुझली? हम नहि कहलियै तू देलै। हाँ तऽ कहबो नहीं करी, नहीं तऽ बड़का विवाद भऽ जेतै। पैसा देने यहाँ सब आ हमरा लए हमर शादियो झूठ भऽ जाय, नहि कोनो बात, ठीक है। हम जीजा के था ओ हुआ दैतियै, से नहि हुआ दैतियै। थाहो नहीं होइ चाही ओकरा। केना होतै? आ नहि कहबी, देख मौसा केना केना करऽ लगैत रहै। से बात तऽ ठीके कहै छ, ओकरा था लगतै तऽ बवंडर मचा देतै, कहतै कि समधी के आ पैसा कौड़ी दिअ लगलै, से बात सुन। हमरा तऽ और कहते कि तू अपना ससुर के आरो दही डौआ। छोड़ दे ओ बात, ऐसे बाजबो नहि कर, बाजबो नहि कर। माय, हम ताले चाय बना के आनि दै छी। हाँ, जा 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 जा, पी ले। चाय नहि पियै छी ने, कर दिन जेना कुछ कुछ चाहैत रहैया। फोन करै छी, किसिया नहि केना मनबऽ तऽ पड़तै ने। हेलो, जा फोन काटि देलकै, फेनो करै छियै एक बेरी। ये पहिने हमर बात सुनू ने, ये कथी कहै छियै? कथी हम तोहर बात सुनियौ? तोरा हम कहने छियौ ना कि हमरा लागी तू मरि गेल छियै, फोन तोन नहि कर, तहीमे तोहर भलाई हौ। ठीके है, हम अहाँ लागी मरि गेल छी ने, तऽ आइ दिनसँ फोन तोन नहि करब, लेकिन हम गोर लागि कऽ कहै छी, हमर एकटा बात सुनि लिअ। बोल बोल, कथी बोलऽ के हौ? ओते टाइम नहीं तोहर किस्सा कहानी सुनऽ के लागी हमरा ला। ये खिस्सा कहानी के बात नहीं है। जे बात हव से बात कहै छी। सएह के तऽ हमरा साड़ी किने देलकै, लेकिन बाजार में हमरा दुकान वाला के सामने हम बेइज्जती कऽ देलक। कथी बात अहाँके बढ़िआँ बुझाइ हब? ऐसे हम साड़ी नहीं लै छलियै। ए तो तोरा मिला के कहलको लिए लागी तो तोरा बेइज्जती फील होइल हौ नै? तेना बुझाइ दोकान वाला तोर चिन्हार रहौ, नहीं बुझाइ हमरा बॉयफ्रेंड रहौ, ताहि दुआरे तोरा बेइज्जती फील होइ रहौ नै गे सार के बेटी कहीं के। मिला के हमरा नहीं कहलखिन, हमरा डांट के कहलखिन, तैसे हमरा पीत लहरि गेल। अहाँ बात बुझू ना कनी। हम सब बात बुझै छी, बुझले कि नहीं? ओते तू हमरा नहीं सुखो कहनी जे हमर माय तोरा डांटे देलकौ तो तोरा पर कोन पहाड़ ढहि गेलौ आय से ओते तू तीर के तार बनेने छी। ये हम तिल के तार नहीं बनबै छी, हमरो मन छलै राखि लै के, कि सरिया के कहती नहीं तऽ राखि लेबै, लेकिन हमरा एको बेर नहीं पुछलक आ लऽ के चलि गेल के साड़ी फेरबै लागी। हाँ हाँ तू हमरा माय के दाय छी, गोसाई बाबा छी, ताहि दुआरे तोरा बार बार जे तू खुशामद कर तब नहीं तू साड़ी रखबही, तू नहीं रखबही तऽ भने फेर देलकै, बुझले कि नहीं? आ एगो बात हम तोहर बात केला तभी से सुनी छियै, ले ले रखबन। ये सुनू न, सुनू न कथी कहै छियै, लो हमरा से गलती भऽ गेलै, हम साड़ी राखि लेबै सेह नहीं। ए तो तू आब राखि लेबही, फेरब गेली तब आब तोरा गलती के एहसास होई नहीं, फेर आब गेले तब तू केना राखि लेबही गई? ये फेरब गेले तो कोनो बड़ी दूर के बात है, फेर से कहबै माय के आनि देला उहे साड़ी तो सब कुछ ठीक भऽ जेतै नहीं। नहीं नहीं हमर माय बुझाइ तोहर जान कि तू जे जे कहबै से करतै, सार बेटी सब कुछ बिगाड़ के आप कहै छी तू हम ठीक कर लेबै, बेसी हमर दिमाग नहीं खराब कर, ले राख फोन, बुझले कि नहीं? तोरा जे मन करी हौ से कर, हमरा कुछो नहीं कह, बुझले कि नहीं? नहीं खिसियाओ ना, हम कहबै माय के लाइव देला तऽ आनि देतै। हे लाइव दो का चाहे नहीं लाइव दो, वैसे अब हमरा मतलब नहीं, बुझले कि नहीं? हमर माय सोना धके तोहर शौक पूरा करे चाहलको, लेकिन तू ते आदमी के कदर नहीं केलिए, तोरा पता हमरा कते खून खौली ने से हमें बुझ छेला। ले ले फोन राख, हमरा ला दिमाग नहीं खराब कर, कल नहीं फोन राख। सर बेटी होना नहीं सुना वाला, एकरा एहने करबी ना तब ई सीध होते। बुझाय कि तब खिसियाले। अच्छा नहीं कोनो बात, फिर भी हमर बात सुनल के नहीं, धीरे धीरे मान जेतै। My my कहलू जो ना मौसा के बोला दे ना, अभी तक खानो नहीं खैने हम। खाना नहीं खेना है जा, आइ कथी भ गेलै जी जाके, जखनी तक खाना नहीं खेलकै आन दिन तऽ अपने मन चलि अबै अंगना। सएह तऽ आइ गायब बहुते देर से हम नहीं देखलू, एक बार भोरे में देखने छली से देखने छी। ठीक है हम बजा लबै छी जी जाके, तू खो। गे my हम खा लेने छी, मौसे बाकी है खाय के। खा लेली तऽ ठीक है, बजा के अबै छी चट्टे। जो जल्दी बजा के लेने अभी। हमरो बेटा पुतोह रहे, अपन घरवाली रहे, अपन रहे तो कोनो बात हमरा से छुपाय आय, ई सब मिल के हमरा मजाक उड़बैया आय, कोनो बात नहीं कहैया घर में। हमरे घर के पैसा लऽ कऽ आ ओ डिबका चाव देखबैया हमरे, नहीं कोनो बात। जीजा जीजा देखै छी कतौ कतौ करे है जीजा, हौ जीजा ये या है बैठल, एको बाजी कहै है जे हम या छी बैठल साली, ये ना आबो नहीं बजे। जीजा कथी करै छै, कथी करै छै एहिमे तू बैठल? जीजा जीजा छ नै जीजा, जा जा जीजा। ए, कोन जीजा, केहन के जीजा है? तू जीजा छ न हमर तऽ तोरे कहब नै। तू हमरा नहीं कुछो कह, बुझलक कि नहीं? नहीं छी हम तोहर जीजा। जा जीजा हमरा से रूसल छ, कथी भेला? कोनो गलती भऽ गेलै हमरा से तऽ कहल। नहीं कोनो गलती भेल हो, नहीं कोनो गलती, जा न हमरा छोड़ दो ना, अकेले सुनसान में बैठल छी हम अपन। हौ जीजा ये अकेले छोड़ देबा, चल न खा लिह तऽ अपन बैठल रहिह, हम नहीं अबै टोकै। नहीं हमरा भूख प्यास नहीं लागल, बुझलक कि नहीं? जा नहीं करबा। हाँ नहीं खेबा। खेबो न करबा नहीं खाइ से कथी नाराजी खाइ से कथी नाराजी हम कहै छियौ तोरा एक बेर तऽ सुनबाइ नहि धरे कहै छियौ हमरा नहि है भूख प्यास आइ रे जीजा आइ तो कोनो पबनियो न है तू एकादशी करै छ आइ तऽ एकादशियो न है तब कैले भुखले रहबा हम कहै छियौ एकादशियो नहि तऽ जान तू जान आइ हो जीजा पित्त लहरल ह पित्त लहरल ह कोनो बात कहलक तऽ हमरा कह न नहि हमरा नहि हाल लहरल हम कहि देलियौ नहि एना तऽ नहि मौगी नाहित तू कहियो रुसै छल आइ कैले मौगी नाहित रुसल छ नहि नहि हम मौगी जकाँ रुसल छी नहि कहै छियौ हमरा बेसी नहि बजबह नहि तऽ बात ठीक नहि हेतौ आइ हो जीजा तोरा पित्तो नहि लहरल छ आ तू खैबो नहि करबह तकर मतलब आब हमसब तोरा नहि नीक लगै छिया चल जइया इएह बात है तोरा सबके इएह बात जे कोनो बात भेल तऽ दाइ रानी चलि जाइके नाम लेही पहिने बुझै छह बात कैला पीट लहरल है नहि है लहरल आ जायवला बात चट कऽ दै छह एते देर से तऽ उहे पूछै छिया से पित्त लहरल छ कैले पित्त लहरल छ से बात पूछै छियै नहि पीट नहि लहरत आँय हमरे घरके पैसा लऽ के किशन केर करे है आँय आ उन तले तो सब हमरा चढ़बै छ नहि दुनिया के चढ़ा के हम बैठे छी आ हमरा घर में तो चढ़ब जीजा तोहर पैसा लऽ कऽ के कुसुम केयर करै छ हम्म नहि कहे हन ढाक धनी आ भजा के चौवनी तकर पर नहि कर हमरा लग बुझलह कि ने हम अंठाबै छियै कथी अंठाबै छियै कथी अंठाबै छ समधी के पैसा देने छ आ एको बेर बाजै छ कि पैसा देने छियै केना नहि हमरा देह में आगि लागत आ उन कहले उ हमरा शान सिक्का देखबैया आयो जीजा कथी कथी के कहि देलकै ई बात तोरा के कहि देलकै ए के कहत हमरा तो सब नहि कहबह तऽ नहि हम बुझबै आँय क्या गेलै समधी बेईमान केहन भऽ गेलै कहि देलकै समधी बेईमान नहि भऽ गेलै सब जे बैठ के आ घर करै छला तब हम सुनलियै बुझलह कि ने आइ हो तू अंगने मे छल नहि नहि ओ छप्पर पर छलियै चढ़ि गेल हम हम रहितियै घर के लोग परिवार के लोग तब ने हमरा सब पूछतो हम तऽ जीते नहि छी हौ जीजा समधिनी के गहना बनकी राखै लए जाइ छलै तब मुन्ना बेटा देख लेलकै कह तऽ रिश्ता छुटि जेतै उहे गहना बनकी लए जाय देखलकै नहि तऽ कहलकै हम दै छियै पप्पा पैसा तऽ दऽ देलकै तऽ की भऽ गेलै ओहि लए नहि नहि ई बात किछु नहि भेलै लेकिन तू हमरा से छुपल ह कैला ताहि लए हमरा आनि लागल है नहि हौ जीजा हमरा से गलती भऽ गेल माफ कऽ दे आइ दिन से नहि छुपेबो कोनो बात माफ कऽ दे बार बार तू एतने गलती करैत रह जीजा हमरा लागलै की से तू पिता जैब कहबै देलियै तऽ ताहि खातिर नहि कहलियै देलियै ताहि खातिर आँय ओ हमरे शान देखबै तऽ बड़ नीक हँ ने चलो ने तो सब जे सब जे जे करबह से से करऽ ने शान कथी के देखबै छोड़ ने अपने घर के बात चलो ने खा लिअ नहि नाराज हो हमरा आब कहबो आब कहबो आब नहि तोरा से कोनो बात छुपेबो कहियो अच्छा ठीक है नहि कोनो बात आइ दिन से एहन गलती नहि करियो से बात बुझि जा चल माफ कऽ देला नहि हाँ चलो ना माफ आब बजै छ जेना हँसि कऽ बजा ने जीजा ए, माफ कर देलियै चलो चल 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 तू माफ कऽ दे तब हम बुझै छी तो है हेतै कतऽ घर मे रहतै कि कतऽ रहतै ए कतऽ था आब था कहियौ ने कए रंग के मुँह करैया चारि रंग के करत ए चुपू ना अहाँ जकर साड़ी फेरबऽ जाइ छलै हम एक बेर कहलियै कि आरो बुझै छै तोरा से की करबह साड़ी रखबह कि नहि रखबह तऽ जाइ छलै फेरबा तऽ कैला नहि फेरा देलकी तोरा हम ओ बात कहै छियै फेरबै लए तऽ फेरेबे करतै तू नहि रखबह तऽ तू रखबह कि नहि रखबह से बात मात्र कह न हमर बात के तऽ कदर नहिए केलक ससुर कहै छै कम से कम ओकरो बात तऽ सुनि ले वही साड़ी चलते तऽ एकर बेटो हमरा 10 रंग के बात कहलखिन तू हमरा कथी रामायण खिस्सा सुनबै छा तू हँ आ चाहे नहि कह न कोनो बात एकटा कह न रखबह कि नहि रखबह बजा ने मुँह में लारू छा गिर जैता तऽ ठीके है राखि लेबै तऽ नहि जे साड़ी रखबै तऽ एकरा बेटो दिसन से जेबै एकरो सब दिसन से जेबै हमरा आरके दिसन से तऽ तू सब दिन गेले रहै छ कह ने ओ हमर बेटा के चलते तू साड़ी रखै छ अरे छोड़ू ने चुपू ने कहै नहि राखब तऽ भऽ गेलै ने तऽ ओते बात केला बढ़ाबै छी झूठे के दियौ साड़ी ले पकड़। करनी करे जाते नहीं तो नहीं जबा सकते सर, बुद्धि रहता तब ने। फिर मुंह तू नहीं रहा हमरा ला। आइए साड़ी तो ले लगे बुझलिए, ई कहाँ पुछलिए जे घूमऽ जेतै कि नहीं? तो आप साड़ी रखलक तो वो घूमू जेबे करते ना, नहीं तो केला रखते। हाँ नहीं नहीं ओकर नहीं नहीं, अहूँ के दिमाग कमे है। हमर दिमाग कम नहीं है, सौतीन बेटी के दिमाग कम है बुझलिए ना, चट चट बात चेंज करत रहे, तै खातिर हम खाली पूछ ले। चेंज करत रहे वही दुआरे तो हम घुरा कर लूलिए अहाँ के। ठीके है, जेबे करते तो बढ़िया बात है। हाँ जाओ पानी लाओ, तनी प्यास लागल। लाबि दै छी।